बथुआ साग तोड़लियै गे, हाँ? बथुआ बाप साग। के करे दिखो ना बथुआ बाप रे बाप बथुआ दिनमे आगे में कते ने हरियर हरियर बथुआ है खेत वाली एते नंगटीन है जे होते तऽ मारबो कर दे एते गारि पड़ैत रहै छै। बाप रे, एहि बेर कर्जो व्यायाम कऽ के आ खेती केलियै तऽ देखै छी तऽ बुझाइ छै जेनाकि 4टा ट्रंक आ ड्राम खरीदे पड़तै हमरा। अनाज रखल तऽ कीनही पड़तै ने। आब कोन लोक कोठी बारनीमे रखै छै? लऽ लेबै ड्राम 3-4 गो बड़का बड़का आ गहूँम ठुसबै ओहिमे। बाप रे, एहि बेरके खेतीसँ हम बड़ खुश छी। गे माय गे, गे देखी तऽ गे, ई सरसोके खेतमे के है? बुझाइ कोनो साग तोड़नी छी, ओकरा पेटमे केना नहि कछबी भऽ जेतै। आँ, ओ तऽ साग खा के झड़ा फिर देतै, लेकिन हमर जे नोकसान होतै तऽ ओकर मरहबा बाबा देतै। आ जाइ छी हेंग जबै। देखू तऽ ई के है जे खेतमे नटनी जकाँ घुसल है? गे गे गे, दलाई बेच के खा गेल छै गे भाई बा कटनी गे, तोरा से कथी बात है गे? गे दिमाग दिमाग नहीं। बथुआ साग तोड़लियै गे, बथुआ बाप साग। के करे दिखो ना, बथुआ बाप साग के है। करे दिखो ना। हाँ, बथुआ साग बथुआ तोड़लियै। साग पूरा खेत के हमरा दशा कऽ के धऽ देने है। बाप रे बाप, देखियौ तऽ, देखियौ तऽ ई सब की कऽ के धऽ देने छी। गे गे, तोरा बाप के लखरा छौ गे। कहाँ धंगलियै गे हम? कहाँ धन? एते खेत नहीं सुझलो तोरा, हमरा खेत सुझलो टुनकी वाली मांगे जा रहा न भाई बा कटनो भागा की हम एठमा से। कैला गारि पड़ै छी एते के? बथुआ गाय साग पड़ी ले कथी गे? गाय ने पड़ी कथी? हां, रुक तू। बथुआ रुक, साग एना ले नहीं गारि हुआ पड़ै। वाला छ, एना नहीं हुआ वाला छ। बाप रे बाप, सब धान के रख देल। हेलो मुखिया बोहक पोता, कतऽ गेलै अखनी? की भेल, की भेल, की से बोलियौ ने। लालिया बाजै छी टोल पर से। की भेल, बात भेल की से बोलियौ ने, गुस्सा वाह नहि हेतै। अहाँ के छी? मुखिया छी? मुखिया के भाई बोलै छी हम। मुखिया नहीं है घर पर, बोलू ना काम की है से बताओ ना। आ टोल पर जे हमर नका घर आरी छी, ओहिमे तोरी बाव केने छलियै ये सरसो, आ सौसे हमरा उजार पुजार के धान के रख देने है। कहलिए साग जे तोरे से के है? हपलसिया के बेटी मसबतिया, जल्दी आबू जल्दी। ओकरा राखू ओहिये, ओहिये पकड़ के बाप रे राखू, बा, हम एक तुरंत बेर ले जे ली हम। खजूर रहे ढाह देने एकरा बाड़ी में, जे खजूर पर से हमर भतीजा से एकर मातारी नंगटा नाचल रहे धोछिया जलमल। बस, बस। आइ तऽ हमरा नुकसान करे। जल्दी मुखिया आबो, बचा के भेजू। तुरंत ये ली हम, तुरंत ये ली। हाँ, राखू राखू, जल्दी आओ जल्दी आओ। ठीक है ठीक है, ये ली राखू। भऽ केला जाइ पकड़ै छी। छी? ओहो, हम तखन पकड़बे करियौ। कहाँ भऽ हाँ बे दही मुखिया बाकी आई आई पंचायती भइए जेतै। कते बाप रे, दुनिया भर के पंचायती जब करै छै ने। ओए हल्ला हल्ला कथी के? बोलू कथी भेलै आप? के छी अहाँ? मुखिया के भाई छी हम। आ मुखिया कतऽ रह गेलै मोहक मुखिया पोता? मुखिया देखियो हो सवास में बोलू, कनी डिसिप्लिन मेंटेन करू। हां ठीक ना? डिसिप्लिन। ओकर भाई छी ने, हमरा भेजल के ओ गेलै अहाँके मीटिंग। बजैलियै जे अहाँ सेक्टर से चलि एलियै। फोन मुखिया हमरे के लग- बजलियै, मुखिया के आबऽ के चाहिए। फोन हमरे लग गेल गा, फोन जीतै ओकर लए हमरे मुखिया लग। के छी अहाँ, मुखिया के भाई के नहीं जीतै ओते छी। काम हमहूँ कऽ सकै छी। अहाँ बोलू ने की है, मतलब प्रॉब्लम की है? मुखिया एतऽ? आयल किया नहीं से कहू। ओ मीटिंग में चलि गेल है, तऽ हमहूँ तऽ कऽ सकै छी ओते काम। मीटिंग में ई कहू, हमरा पूरा खेत के अही एलियै तऽ अही के ने कहब, पूरा खेत के जे धान के ई धोची के जलमल धऽ देने है। आ आ साग तोड़ैया, बथुआ तोड़ैया, एक मोटा तोड़ने चलिए, हमरा देखलक तऽ सब तर छिड़िया देलक। कहू तऽ। मुखिया जी, खाली दियौ ने, बथुआ साग तोड़ लिए। गलत गलत होए है अहाँ। आँय? गलती के लिए मतलब अपराध ककरो खेत में कर दे अहाँ। साग साग खाइ छै बाप के करे दिखो ना गे। हां, धोचिया जलमल कहाँ हाँ? धंगलियै? भाई के करे दिखो ना। अच्छा, गाली ताली नहीं धंगलियै दियो। सुनू कहाँ से कहू ने। अहू के अहू खाली के बथुआ साग ले तऽ नंगटीन बनै छै। हरजाना भरऽ पड़तै। छोट हरजाना धनबा भरऽ ओ मोटका बाघी के जगह पट पट तोड़ऽ लगबौ। पड़तै। हल्ला नहीं करू अहाँ, हम जे फैसला ये तऽ कऽ देबै। गलती तऽ भऽ गेल ओकरा से, अहाँ मानबै बात के? हाँ हाँ, जे फैसला कर देबै मानबै। एने आउ, एन्हर आउ अहाँ। गलती तऽ छियै कऽ लेने अहाँ। जुर्माना अहाँके हम बनली 1051 रुपया, ठीक? अहाँ जुर्माना दियौ आ अहाँ चलू घर, आ पैसा अहाँ हमरा देबै, ठीक है? ठीक। आ देखो, ओते 1051 अथी के लिए ठीक है हमर मतलब हाँ, पंचायती। ठीक छै। अहाँ मानबै बात के ना? हाँ, मानलियै। तऽ अहाँके घरे अहाँ एबै, हम पैसा यहाँ हमरा देबै आ हम जाके एकरा देबै, ठीक है? ठीक। आ आइके बाद आइंदे एहन गलती नहि हेतै, अहूँ टेंशन नहि लिअ। ठीक। नहि करतै एहन गलती। कहि दिअ, दोबारा हमरा खेत में नहीं टपतै। आइ आइके बाद नहि ओकरा खेत में। 1051 बहुते भऽ गेल, कनि कम कऽ दियौ। बथुए साग ले तऽ एते अथी एक करै छी। 1051 रुपया कोनो ज्यादा नहि रखलियै, ठीक ने? अगर अइयो से अगर नहि मानबै बात ने, अगर पंचायतीमे बढ़बै आ मुखिया जी खुद अपने कहूँ चलि आयल, तऽ ओहिसँ ज्यादा लफड़ामे अहाँ पड़ि जेबै, ठीक है? ताहि दुआरे अहाँ 1051 रुपया, ओहो कममे हम अहाँके कहलहुँ, ठीक ने? चलू, नहि बढ़ैयौ बात, चलू हम देब गाम। हँ ठीक है, जाउ तऽ हम अहाँ पैसा दैए देब हमरा। ठीक है। बस कमाल भऽ गेलै आइ। हँ। कमाल तऽ भऽ गेलै। चलते ना। एकदम चलते पार्टी यहाँ के मुखिया के भाई छै ना, तते तऽ कम से कम 2 लाइन बजबै तऽ कुछ तऽ खर्चो पानी आबक चाही ना। हाँ। बात सेहो है ना। तऽ चलू ना, तऽ पार्टी चलबे करते। एकदम चलते, चलू। चलू।